अहाँके मोबाइल में बहुते एप्लीकेशन सब है। वही एप्लीकेशन सब में कोनो कोनो एहन एप्लीकेशन है जाहिमे अहाँके प्राइवेट चीज सब रहै छै। जब अहाँके मोबाइल कोई लै छै तऽ अहाँके डर लगै छै कि हमर जे प्राइवेट फोटो वीडियो एहन कोनो चीज है, यदि वही एप्लीकेशन में जतै तऽ ओकरा पता चलि जेतै। एहन अवस्था में अहाँ सब चाहि रहै छी कि वही ऐप के छुपा के राखी ताकि मोबाइल कोई ले कोई देखे तो ओकरा कुछ भी पता नहीं चले। साथी सब, ये जाने से पहले जे साथी सब चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब कर दियो और फेसबुक पर देखे छी तो पेज के फॉलो कर दियो। साथी सब, मोबाइल में कोनो भी एप्लीकेशन के यदि छुपा के राखऽ चाहे छी तो ओहि के लागी सबसे पहले अहाँ के मोबाइल के सेटिंग पर क्लिक करे पड़तै। मोबाइल के सेटिंग पर अयला के बाद में नीचा स्क्रॉल डाउन करबै और ये साथ सब लिखल छै होम स्क्रीन। होम स्क्रीन पर क्लिक करबै। होम स्क्रीन पर अयला के बाद में ये बहुते सेटिंग सब है, कोनो पर क्लिक नहीं करे के छै। नीचा में लिखल छै hide apps on home screen, एहि पर क्लिक करबै। साथ ही सब अहाँ के मोबाइल में जते भी एप्लीकेशन रहतै उ तमाम एप्लीकेशन है शो होय लगतै। साथ ही सब एहि एप्लीकेशन में से अहाँ के कोन एप्लीकेशन हाइड करऽ चाहै छी, स्क्रीन पर छुपा के राखऽ चाहै छी ताकि कोई भी अहाँ के मोबाइल ले तऽ ओहिमे के अहाँ के प्राइवेट फोटो वीडियो जे भी रहतै ओहि एप्स में ओहि एप से ओकरा नहि मिलतै तऽ कुछो देखे नहीं पते। तऽ जे एप्लीकेशन के अहाँ सब ओहिसँ छुपा के राखऽ चाहै छी ओहि एप्लीकेशन पर अइए टच करबै। जेनाकि हम अइए गूगल क्रोम, अइए क्रोम के हम छुपा के राखऽ चाहै छी, ताहि पर एना के हम क्लिक कऽ देबै तऽ देखियौ साथ सब ऑलरेडी पहिले एगो हम फोटो वाला जे फाइल है ओहिके हम छुपा के रखने छी और अभी क्रोम पर क्लिक कर देली तऽ इहो आब स्क्रीन पर से हटि गेलै, हमरा मोबाइल में से हटि गेलै। आब एहि दुनू एप्लीकेशन में कोई भी नहि जा सकतै, ओकरा मिलबे नहि करतै तऽ ओ जेबे नहि करतै। देखियौ ओहि हम अहाँ सबके लाइव प्रूफ देखबै छी। फोटो वाला फाइल और क्रोम ब्राउजर ई दुनू चीज हमरा मोबाइल के स्क्रीन पर से हटि गेलै। कोई भी मोबाइल लेतै तऽ ओकरा ई दुनू एप्लीकेशन नहि मिलतै। जेना एहिसँ बैक चलि जेबै, सीधा होम स्क्रीन पर चलि एबै और ए देखियौ फोटोके फाइल एहिमे नहि छै। आ ये कौआ तकबै तऽ फोटो वाला फाइल नहि छै, अहाँ सब चेक कऽ सकै छी। देखियौ एहिमे फोटो वाला फाइले नहि छै। साथ ही सब एहि तरीका से अहाँ सब हाइड कऽ सकै छी। और सबसे इम्पोर्टेंट बात, जब भी अहाँ दोबारा स्क्रीन पर छुपायल एप्स के लाबऽ चाहै छी तऽ ओहिके लागी फेर सेम प्रोसेस पर जाय पड़तै। सेटिंग पर क्लिक करबै, ओहिके बाद नीचा अबै और लिखल छै होम स्क्रीन, एहि पर क्लिक करबै। ओहिके बाद लिखल छै hide apps on home screen, एहि पर क्लिक करबै। स्क्रीन पर से जे छुपायल ऐप सब रहतै एहिए शो भऽ जेतै। एहिए टिक मारि देबै, एहिसँ हटि गेलै और एहिसँ बैक चलि जेबै, अहाँके एप्लीकेशन फेरो दोबारा मोबाइलके स्क्रीन पर चलि एतै। एहि तरीकासँ साथ साथ कोई भी एप्लीकेशनके छुपा भी सकै छी और स्क्रीन पर लाबि भी सकै छी। साथ साथ वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर कमेंट जरूर कऽ देबै। धन्यवाद।